प्रणाम मिथिला, आइ हम आबि गेल छी एकटा माछ के रेसिपी लऽ कऽ। तऽ जे सब माछ के शौकीन छी, ई वीडियो बिल्कुल हुनका लेल नहि। तऽ अहाँ सब जे भी हमर पेज पर नया छी, पेज के फॉलो जरूर करिए और अगर अहाँ पहले से हमर वीडियो देख रहल छी तऽ प्लीज एकटा लाइक कमेंट कऽ कऽ जाउ और अगर अहाँ सब यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर करी। तऽ चलू सीधा चल बनाबी छी आइ एकदम मौसम के देखैत बहुत ही टेस्टी माछ के मुड़ी घंट। मुरही घंट बनाबऽके लेल सबसँ पहिले मूँग दालि 1 कटोरी लऽ रहल छी सूखा पैनमे, जाहिमे किछो नहि देलियै, आओर एकटा तेजपत्ता धऽ कऽ एकरा हमसब जे छै से हल्का सा भूनि लेबै, यानि कि लाल नहि करऽके अपना सबके, लेकिन हल्का सा एकरा जे छै से अपना सब चुटपटा लेब। जहन दालि हल्का सा लागत कि आब भुजा गेल छै, तहन अपना सब जे छै से ई दालिके निकालि कऽ गैस बन्द कऽ कऽ एगो बर्तनमे निकालि लेब। बर्तनमे निकालि कऽ 2 मिनट ठण्डा हुअ देबै दालि। तकर बाद जे छै से अपना सब पानिसँ दालिके धो लेबै। धो कऽ तेजपत्ता ओहिमे रखने रहब आओर एक पाटा पानि फेक कऽ आओर थोड़ेक पानि आओर फ्रेश भरि कऽ अपना सब जे छै से 10 मिनटके लेल दालिके धऽ देबै फूलऽके लेल। टाइम बेसी हुए तऽ दऽ सकै छी। तकर बाद एगो कूकरमे सेन्धा नमक आओर हम हल्दी धऽ कऽ जे छै से दालिके सीटी लगा लेबै। 3 सँ 4 सीटी लगतै, तकर बादमे अपन सबके दालि तैयार भऽ गेल। आब माछके माथा लऽ लेबै। माछके माथाके नून हरैद लगा कऽ जे छै अपना सब सरसो तेलमे एहि तरीकासँ फ्राइ कऽ रहल छी। सरसो तेलमे माछके या कोनो भी माछके रेसिपीके बहुत अलगे स्वाद होइ छै। माछके माथाके अपना सबके खूब कुरकुरा कऽ कऽ फ्राइ करऽके, तऽ उल्टा पलटा कऽ एकरा सबके खूब कुरकुरा कऽ कऽ तरब। तहन एकटा वही कड़ाहीमे जे छै से अपना सब इलायची, दालचीनी आओर जीर लेलहुँ हेँ। दालचीनीके माछके माथामे अलगे एकटा टेस्ट आबै छै। तकर बादमे अपना सब प्याज आओर हरियर मिरचाइ चॉप कए लेब, यानि कि पातर पातर कुटरी कुटरी काटलवला। तकर बादमे अदरक लहसुनके पेस्ट लऽ रहल छी हम, सङ्गे टमाटर जे छै से हम एकदम बारीक काटल लऽ रहल छी आओर नून कनि देबै, सङ्गे कनि जे अहाँके रेगुलर मसाला होइए, धनिया गुड़ा, जीरा गुड़ा आओर मिर्ची पाउडर आओर हल्का सा चीनी देलियै हमसब आधा चम्मचके बराबर। तकर बादमे जहन भुजा जेतै, तहन गरम मसाला आओर ललका जे कलर मिर्चा होइए से दऽ कऽ एकरा खूब नीकसँ भुजबै एकदम बराबरसँ। आओर हैया दालि रेडी छलैए। दालिके टेक्सचर कनि पातर राखब, कियाकि कनि खौलेबै तऽ ओ अपने आप गाढ़ भऽ जेतै। तऽ देखियौ, दालि दऽ कऽ एकरा 2 मिनट अपना सब खौलेबै। तकर बाद एहिमे धनिया पत्ता आओर माछके माथाके एकदम चूर्री चूर्री तोड़ि देबै। तोड़ि कऽ तहन एहिमे धऽ देबै। एहिमे खसा कऽ खौललवला दालिमे 1 मिनट खौलेबै। 1 मिनट खौलेलाके बादमे जे छै से अपन सबके माछके मुरही घंट बनि कऽ तैयार भऽ गेलै। एकरा गरम गरम भातके साथमे खेबै, बहुत स्वादिष्ट लगै छै। धनिया पत्ता धऽ कऽ फेर एक बाजी एकरा जे छै से एहि तरीकासँ अपना सब गैस बंद कऽ कऽ उतारि लै छी आओर एकदम मजेदार रेसिपी तैयार भऽ गेल। वीडियोके शेयर जरूर करी। जय मिथिला।